मौगी के नहीं भेल, जे अपना कनिया के नहीं भेल, जेकरा साथे सात फेरा लेलक, उ हमर भऽ जायत? लऽ जेबै हमरा बाहर में, 2-4 महीना रखबै, मन भरि जेतौ, छोड़ देबै तो हमरा। सही कहला तो तू। सोच के ना ले ले। सही कहली तू। कि तोरा संगे चलि तोरा जेबौ। जाइ छियै, आइ हम पहिने ओतऽ पहुँचल रहबै। हम पहिने पहुँचल रहबै तऽ खुश भऽ जेतै, आ पहिने नहि पहुँचै छियै तऽ मुँह लटका लै छै, खुश जैसे रहे उ। ये पहली बार का मिलना भी कितना पागल कर देता है, कुछ कुछ होता है सांसों में पर ना जाने क्यों होता है। कतऽ रहि गेलै? अखन तक नहि एलै, कते टाइम लगा देलकै, बड़ा लेट कऽ देही का। लेट तऽ भइए गेलै। हम सोच के निकलल छलियै घर से सब काज कऽ के कि आइ पहिने हम पहुँचल रहबै, जे अहाँके इंतजार नहि करऽ पड़त, लेकिन गलती भऽ गेल, सॉरी। गलती पर गलती करते रहू आ सब दिन सॉरी मांगैत रहू, हम माफ करते रहब ने। अरे कखनो कहियो अहाँ सॉरी बोल देब तऽ हाँ, कहियो हम बोल देब। हाँ, ककरो दोसर के सॉरी बोलबै जे नहि नहि, बुरा से लागत। तऽ हमरे बोलै छी, हम अहाँके पति छी, अहाँ हमर पत्नी छी। दिल से मान लेली तऽ भइए गेलियै की। हाँ, हाँ। हाँ? और सब कहू ने। और सब सब अहाँ ठीक। दुब्बर किया भेल जाइ छी? आँय? दुब्बर कथी हेबै, दिन राति हम अपना कनियाके टेंशन से बुझू दुब्बर भेल छै। की भेल? तत मारि मारै छै, दिन राति मारै छै, गारि पड़ै छै जखनी घर से निकली, कतऽ जाइ छी, की करै छी, एना करै छी, ओना करै छी, आ तैयो बाप रे। केतबो मारत। हमरा बुझाइया जेनाकि अहाँ ओकर बह रही आ ओ अहाँके सैं रहै। आँ, मनसा से पूछतै मौगी जे कतऽ जाइ छी, कतऽ नहि जाइ छी। अहाँ तऽ मारि पीट के छोड़ दै छी, हम रहिती तऽ नीक जकाँ ससारती। अरे हम तऽ चाहै छियै कि हमरा छोड़ि के भागि जाय, लेकिन भागबे नहि करे हमरा छोड़ि के, कहै कि मरबो तऽ तोरे संगे, जीबो तऽ तोरे संगे। ए आबऽ दियौ ने समय। अरे ऊ नहि भागै छै छोड़ के तऽ हमही दुनू भागि जेबै। तऽ की? हाँ। हाँ? सुन ने, हमरा से कते प्रेम करै छी अहाँ? अहाँ से? हाँ? जते अहाँ सोच नहि सकै छी। धोखा तऽ नहि ने देबै हमरा? धोखा एहि जन्म में तऽ कहियो धोखा दैये नहि। देखो, एहि दुआरे कि हमरा बुझियौ हम खुदे शादीशुदा छी, अपना पत्नीके छोड़िके, परिवारके छोड़िके अहाँ साथे मिले जुले आबै छी, अहाँ से प्रेम करै छी, सब कुछ जान निछावर केने छी अहाँ पर। आ बादमे जे अहाँ धोखा देबै तऽ हम कहीं के नहि रहबै, हम ने एहि घरके, ने जन्म में घाटके। की, हम अहाँके 7 जन्म में अहाँके धोखा नहि दऽ सकै छी। तऽ से ही अहाँ पर हमरा पूरा विश्वास है, भरोसा भरोसा है। राखू अहाँ, भरोसा राखू। बुझलियै ने? बुझली। आ चलि जाइए मौगी, अगर खचारला के बाद चलि जाइए तऽ ठीके छै, आ नहि जतै तब तऽ हम दुनू निकलि चलब। सच्चे? हाँ। अच्छा। हमहूँ अहाँ बिना नहि रह सकै छी। तुम दिल की धड़कन में रहती हो, रहती हो, बाहों में सो जाओ, सपनों में खो जाओ, तुम दिल की धड़कन में रहती हो, रहती हो। ओ तऽ रहबे करै छी, एहिमे कहऽ वाला बात की छी की? हमेशा अहाँ धड़कैत रहै छियै, धड़कन बनि के धड़ कहिया ओ दिन हेतै कि हम दुनू एक संगे रहिती चौबीसो घंटा? अरे की कहै छी, हम तऽ कहै छी आइए चलू, दुनू आदमी भागि चलै छी। आय? हाँ। देखी, एते जल्दी के अहाँ मौगी के पहिले निकाले के कोशिश करू ने। मौगी के तऽ निकाल अगर ओ सीधे सीधे निकलि गेलै, मारलही पिटलही से अगर चलि गेलै घर छोड़ के, तऽ घर तऽ एकदम उदाम भऽ जेतै, खाली भऽ जेतै, तऽ ओहिमे हम रानी बन के रहऽ लागब। अरे उ नहि हम इज्जत प्रतिष्ठा के हम अथी नहि करै छी, परवाह नहि करै छी। हमहूँ नहि करै छियै, प्यार करै छियै तऽ ओहिमे कथी जेबै ऊँच नीच पहिने देखै लए? कोशिश करू आ तकरा बाद निकलब। कनि दिन रुकू ने। कोशिश करबै, अगर निकलतै तऽ निकलतै, आ नहि निकलतै तऽ हमही दुनू गोटा निकलि जायब। निकलि जाय। की? हँ। दोसर आदमी कथी करतै, तेसर आदमी कथी करतै? किछु नहि करतै कोनो। हँ। तब कहलियै अहाँ हमरा नहि ने धोखा देबै कहियो? हम कभी नहि, मरि जायब लेकिन से कभी तऽ हमरा धोखा नहि। बुझाइ अहाँ हमरा धोखा नहि दऽ सकै छी आ हमहूँ अहाँके धोखा दिअ वाला नहि छी। अहाँ पर हमरा भरोसा कहलियै है। कि जे हमरा किछु पाइ अहाँ पठा देब की? पाइ? हाँ। कते पाइ के जरूरी है? 5000 रुपया पठा देब। अच्छा ठीक है, उहे नंबर है ना पे फोन हाँ, नंबर? वएह तऽ नंबर भेज देब छै। अहाँके मोबाइल पर। हाँ। जे मन कियाकि नहि से जहिया से फोन अथी फोन पे आ गूगल पे अलै तहिया से लोकके कैश नहि रहै छै, ताहि दुआरे कैश नहि मांगै छी। अच्छा। की? हाँ। अरे पैसा वैसा के टेंशन, मतलब जे चीज के जरूरी पड़त अहाँ एक बेर खाली कहि देब, सब कुछ हो जेतै। जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा, अगर न मिलता इस जीवन में लेके जन्म दोबारा, जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। ठीक छै, आब जाइ छी की कोनो देख लेब। आबै छी आ जाय जाय खाली मारि करते रहै छै ने। कोनो बात नहि, हम अहाँके छी, अहाँ हमर छी। हाँ? से तऽ छेबे। बस एतबा सोच लियौ, पूरा दुनिया जाय भाड़ में। की? सुन ने। हाँ। गाछी वृक्षी में आबै छी तऽ कुछो कहो नहि पबै छी, कनि ठहरे ठहरे आबै छी, ठहरे ठहरे चलि जाइ छी। भेंट कऽ तेना के, करब कि घरे पर आयब। रातिमे से हेतै। हम फोन करब तब आयब की। हँ तऽ सीहे। एना लोग रहै छै ने अङ्गना। अहाँके फोनके हम इंतजार करब। नहि होतै तऽ खिड़की दऽ ने घुसि जायब, खिड़की खोलि के राखब, एते दोग है ने, ओहि दिना घुसि जायब। हँ तऽ फोन करब ने तकरा बाद की। हँ तऽ चलि आयब, भेंट करब। पाइ लेकिन ध्यान से पठा। भेज देब नंबर पर। ठीक, जाउ, बाय बाय। एहि बुढ़वा भेंट होइ छै तऽ देखा दै छै केहन होइ छै से पाइ लेने। सुनत सुनत हमर सुनत ने। हे काका। के छी? के छी? सुझाइ नहि छनि तऽ काम आहा। नहि सुनै छथिन। हँ, आवाजो नहि चिन्है छथिन से कहत ने पहिले। नहि नहि नहि। आँय? नहि देखल यऽ। भोग टानि लेलखिन हँ हमरा देख कऽ। अरे हम रौद देखलियै लगै छै ने। बुझलखिन? रौद लगै छै तैं जे छै से एकरा माथ पर के धऽ लेलियै। माथ पर कऽ धऽ लेलखिन हँ। एगो चीज कहत। हँ। पाइ जे लेने छथिन ताहि दुआरे घोघ टानि लेलखिन हँ जे हमरा देखे नहि। केहन बुझलखिन? गप करै छह? केहन गप आँय? करै छै आँय? पाइ लाज नहि दुआरे होइ कोनो छनि? पाइ तोरा हम देबा आँय? नहि। हे, तोरा पाइ देबा नहि, एहन लाज बात नहि किया होइ छनि? बजला? शरम नहि होइ छनि एको रत्ती? हे, कथी के से पहिले शरम? कहत ने। कथी के शरम? पाइ जे लेलखिन से कहिया देथिन? कए बेर डेट के डेट फेल केलखिन हँ, से पहिले कथी के लाज आ कथी के शरम? पाइ के है। लाज शरम बुझलखिन? कोनो हमरा शौक छै जे हैं? तोरा पाइ रखिया आ तू हमरा शौक- तगादा कर? तऽ कोनो शौक हमरा नहि इज्जत छनि। प्रतिष्ठा नहि? सुनत ने, बहुत इज्जत प्रतिष्ठादार लोक छथिन तऽ 75 टा डेट फाइल केलखिन हँ। हँ। आ तखन तऽ हमर पैसा लऽ कऽ दऽ देतथिन ने, से पहिले कहत कैले नहि अरे दै नहि छथिन, से कहत नहि पहिले। देलियऽ। आँय? नहि देलियऽ तैं ने तू बजै छह। जहिया पाइ एतै ने तऽ हाथमे कऽ नहि मुँहमे कऽ ठुसि देबऽ। तऽ मुँहमे कऽ ठुसि देथिन तऽ हमरा ठुसि दत मुँहमे कऽ, बुझलखिन? हँ। हमरा बहुत जरूरी यऽ घरमे, घरमे सबके मन खराब यऽ, बुझलखिन? है तऽ हमरे पाइ आँय? दुआरे मन खराब भऽ गेला? केहन बात आँय? कहै छथिन हिनका पाइ दुआरे? जकरे पर पैसा रहै छै ओकरे ने। एहि महीनामे हमर पैसो नहि भेजलखिन। हम बाल बच्चाके इलाज कराउ आ नहि कराउ, बुझलखिन? से स्थिति हमरा घरमे आयल यऽ। कोचिंग वाला से हमरा बच्चाके कहैया जे पढ़ऽ नहि, नहि पढ़ऽ देबो तोरा हम, नहि तऽ पैसा दे आनि कऽ। हिनका लगमे मने सुतिके सुति बियार जोड़ल छै, ई पाइ रखने छथिन थकीके थकी लगा कऽ आ हमरा मतलब बेइज्जती हे करै हे छै। सुना। हँ? एहि सब पिछला बेर जे नेने छलियै हँ। तऽ सूद पर सूद चक्रवर्धी ब्याज जोड़ि कऽ पाइ देने छलियै ने। तऽ एगो चीज कहत। आँय? सुनत तऽ देने छलखिन जोड़ि कऽ तब ने हिनका देलियनि लऽ कऽ। आइ नहि देने रहितथिन तऽ हिनका देतियनि लऽ कऽ बुड़बै लए? से पहिले कहत ने। बुड़बै आँय? लए। आब तऽ ओहि बेर दै के मन रहै, मुदा नहि हिनका दै के मन छनि तऽ बुड़बै के हँ मन तऽ छनि, ताहि तऽ दुआरे बुढ़बा नहि के दै मन छै छथिन, जब नहि बुझलखिन? नहि दै के मन छै तऽ कथी लए हँ। टोकै छह? देखो, आँय? कथी लए आँय, टोकै? नहि टोक, जबरदस्ती है? नहि टोक। साइन करेने छी, ओकरा साइन निशान करेने। देने छी। है तऽ कहाँ- मुखिया सरपंच के बजा कऽ हँ। आ सब कर्म हम दरवाजा पर घरारी लिखा लेब आ तऽ ने की मुखिया आएत? सरपंच के किया आँय? बजेबा? एक दू पाइ नहि असगरे आएत। बजा लिहा, जे हँ, कर्म 1 लाख करबाबक रुपैआ हेतऽ, आएत, नहि तोरे तऽ घर में छोड़ि आबि कऽ देब। कऽ देबा। हमरा घर में कऽ दैया। लाज कहलकै जे- शरम छेबे नहि हँ, करै लाज पति। शरम हमरा जाउ नहि सुनू छै। ने, सारा हँ। सारा पर जाय वाला सारा भऽ पर। गेलै। आ अभी तक पोता पोती लए पोता कोठा आर जे पोती। छियै से नहि, नहि नहि काम देबनि। देत, बुझलियै? ओ कोठ प्यार करो छोड़ा सबके की तो भऽ फिर गेलैए? इजहार ए, करो, इजहार करो। कहीं ना फिर देर हो हाँ। जाए। अरे हाँ। देर तऽ हेबे करतौ रे बौआ, देर हेबे करतौ, बुझली ना? एना एना। कहाँ ना की कहै छै? आब रौद हमरा बर्दाश्त नहि होइया, बुझली ना? हाँ, बूढ़ पुरान भेला आ ना। बूढ़ पुरान की है, कहीं लू आइ लागि काल्हि के जेता। जे छौड़ा सबके बात व्यवस्था देखै छियै ने तऽ आओर उमर हमर कम भेल जाइए। एकटा हमरा सबके जमाना छलैया। आँय, कहलियौ कि एते जे कनियाके मारै पीटै छी, बात कहै छी, ई उचित बात छौ? तोहर माय भेटल छौ। आँय, माय भेटल छौ, एना हाल चाल पुछलियै तऽ कहलियै जे मंगलाके हाल चाल कह, तखन जाकऽ सबटा बात हमरा कहलक। एना किया करै छी रे बाबू? तऽ किया नहि करियै? किया नहि करियै से पहिले बताबऽ ने। आँय, हमर बहू है, अपना बहू के मारिए चाहे पीटिए चाहे जेना रखिए, ओहिसे तोरा से कोन मतलब है? अच्छा, तब माइयो तोरा छौ तऽ माइयो के किया ने मारै छै? माय के किया मारबै? आँय? माय से हमरा कोई गलती नहि, हमरा बहू से दिक्कत है। हम चाहै छियै कि ओ हमरा छोड़ि के चलि जाए। तोरा छोड़ि कऽ चलि हँ। जाउ? लोग छोड़ि कऽ जे कहै छी, कोनो देखऽ सुनऽमे खराब तऽ नहि छौ तोहर कनिया? अरे खराब नहीं है तऽ सुंदर। कारण तऽ जरूर किछु हेतै। हमरा ओ नहि पसंद है बस। नहि पसन्द छौ? नहि। हे रौ, कथी खरापी छै जे नहि पसन्द छै? हमरा कहलियै ने कुछो लूल खराब छै? नहि। लांगर छै? आँय, आ कि पढ़ल लिखल नहि छै? अरे पढ़ले लिखले तऽ की है, ओ हमरा दिल में नहीं जचै, हमरा दिल में कोई और है। तोरा की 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 कहली, की कहली रे? हमरा दिल में कोई और है, बुझल? अच्छा। आ बहुत जल्द ओकरा से हम शादी करे वाला छी, ताहि दुआरे चाहै छियै कि ओकरा मारि पीट के हम भगा दिए, घर से निकालि दिए। हँ। आ दोसर बियाह कऽ के हम लऽ आयब कनिया। दोसर बियाह कऽ के लऽ आबि? हँ। आ तू ओहिना रहबी? तऽ हम एहिना नहि रहबै तऽ हम कथी करबै? नहि रे, जमाना बदलि गेलै बौआ। हँ। पहिले छोटकी डुगडुगिया बजै छलै, आ बड़का तऽ डुगडुगिया छै। हँ तऽ बजाबा ना। हँ। डुगडुगिया छोटकी बजाबा, बड़का बजाबा, दहेज मझला बजाबा। प्रताड़ना में केस एकटा ठोकि देतौ ना हम्म। तऽ तू ने पूरा खानदान जे छौ ने सात पुस्तक भीतरे ओहि से रहतौ। हमरा डर भर नहि होइ है ओकरा खातिर भरि हम जो- जेलो काटे ला तैयार छी जेल बुझलक ने काटै छै। जेल काटे ला तैयार छी सब कुछ भऽ गेला रे जखन ओ दूध के मक्खी जकाँ निकालि कऽ फेंक देतौ ने जकरा चाहैत हेबी हम तऽ नहि देखलियै ओ कहियो नहि हमरा हाँ। फेंक सके दूध के मक्खी जकाँ निकालि के बुझला ओ हमरा से प्यार करे सच्चा दिल से प्यार चाहे करे। हमरा लिए जान भी दऽ सके है बुझला ने प्यार के भूत उतरि जेतौ तुरंत भेलै एना कऽ के कहलियै फोनपर कि जल्दी आबू हमरा जरूरी बात करऽके यऽ से एकरा समझेमे नहि अबैत रहै छै। जानू कतऽ रहि गेलियै? अरे की कहू, रास्ता में बुढ़वा एकटा भेट गेल रहे, घंटी बुढ़वा। बुढ़वा? उहे दिमाग के दही करे लागल। की भेलै? अरे कुछ कुछ बजे लगलै, एना एना जे कनिया के किया मारै छी, एना एना फना चाँटी। कनिया के मारै छी, गलती सही पर मारै छी, तऽ ओ अहाँके टेंशन यऽ कि बुढ़वा के टेंशन छी कोनो के? सुनू ने। हाँ। हम कहली कि आब बुझियौ गाँव घरमे लोकके कनि मनि भनक चलि गेलै। हाँ। लोकके पता चलि गेलै तऽ चलू दुनू आदमी भागि चलै छी हमेशा हमेशाके लिए। एहि दुआरे कि यहाँ पर जब तक गाँव घरमे रहै ने तब तक टेंशन तरह तरहके आबैत रहतै, तरह तरहके बात सब लोक सब कहैत रहतै। कनि दिन रुकू ने आरो, तकरा बाद चलि जायब। देखियौ कहीं दिन आब कैला रुकबै कर, जब अहाँ राजी छियै हम राजी छियै, अहाँ जब तैयार छियै हम तैयार छियै तऽ फेर ओ तऽ हम तैयार छिते छी। हाँ, तऽ चलू। लेकिन कनि दिन आरो रुकू, हमरा समय समय दिअ कनि दिन, आ तकरा बाद अरे दुनू कनि आदमी दिन चलब। कनि दिन, अहाँ कते दिन से कहि रहल छी जे कनि दिन रुकू, कनि दिन रुकू, अगला महीनामे भागब, अगला हफ्तामे भागब। आब देखियौ आब हमरा से नहि रहल जायत, आब हमरा से बर्दाश्त नहि भेल जाइ है। आब चलू दुनू आदमी भागि चलै छी। हम है। अहाँके बिना हम एक पल भी नहि रहि सकै छी। आब चाहै छी कि दुनू आदमी बियाह कऽ के आ हमेशा हमेशाके लेल एक भऽ जाय, बस हम इतने चाहै छी। छोड़ू ने, एगो औरत के एके बेर बियाह होइ छै, बेरी बेरी नहि बियाह होइ छै। जा, ई की बजै छी अहाँ? जे बजै छी, जे सच छी से बजै छी। अरे अहाँ तऽ हमरा से प्यार करै छियै ने? अरे अहाँ तऽ प्यार हमरा से शादी करे वाला छियै ने? प्यार के नहि, शादी केना कऽ लेब? शादी हम अपना घरवाला से केने छियै, जे हमर घरवाला परदेशमे छै तकरा लेके हम जिंदगी गुजस्त करबै कि अहाँके से हम बियाह केना कऽ लेब? घरवाला संगे? हाँ। एते दिन तऽ अहाँ हमर नाम नाम जपै छलियै, कहै छलियै कि अहाँ से हम प्रेम करै छी, अहाँ से हम ओ साथे रहब। सब कहऽ के चीज छै। जँ प्यार मोहब्बत के नौटंकी शुरू भेल तऽ ई सब चीज कहऽ पड़े। एक मिनट, हमरा साथे खेलबाड़ कर, हमरा साथे खेलबाड़ कर छली, हमरा साथे खेल तोहो तऽ खेलबाड़े करै खेलबाड़ छलै। कर छै। तोहो तऽ सही में बेवफा होई, तोहो औरत तऽ बेवफा होई, बेवफा खेलबाड़े होई। करै छलै। तोहर सही में मन की? कहै। तोरा लगे हम के चलि तिरिया जाइए? चलते दैबो ने जाब, औरत के चलि जा भगवान जल के तऽ इंसान कतऽ से जे चलतै? अपना मौगी के नहि भेल, जे अपना कनिया के नहि भेल, जेकरा साथे सात फेरा लेलक, ओ हमर भऽ जायत? लऽ जेबै हमरा बाहर में, 2-4 महीना रखबै, मन भरि जेतौ, छोड़ देबै तो हमरा। सही कहला तो तू। सोच के ना ले ले। सही कहली तू। कि तोरा संगे चलि तोरा जेबौ चक्कर हम? में अपना बहू के दिन रात मारे छलै, आ पीटे तोरा छलै। चक्कर में हम अपना घर वाला से एते झूठ बजली, से कतऽ गेलै, कतऽ गेलै? जो जो हमरा जिंदगी से निकल जो, निकल जो तू हमरा जिंदगी से। छलियै हुआ कहिया जे तू निकलि एहसास जाइए? दिया देली, तू महसूस करा देली कि प्यार कभी नहीं इंसान करे के चाहिए, खास करके शादी के बाद ना पत्नी के रहते हुए कोई भी औरत पर भरोसा नहीं करे हम के अपना चाहिए। सैं के रहते हुए एकरा संगे भागि जाइ छी दिल्ली, बम्बई या पंजाब, नहि कहै छै मुँह देखने छै। हमरा से बहुत बड़ा गलती हो गेलै, बहुत बड़ा हमरा से पाप भऽ गेलै जे हम अपना कनिया के रहते हुए दोसर औरत के तरफ हम नजर उठा के तकलिए आ दिन रात कनिया के मारै छलियै, पीटै छलियै। अखनो कुछो नहि भेलै, अखनो कुछो नहि भेलै। जाइ छी कनिया से प्यार पकड़ के माफी मांगि लेबै कि हमरा से गलती भऽ गेल, हमरा से बहुत बड़ा पाप होय से बचि गेल।